नुनगर चहटगर आ मिठगर वीडियो देखबाक लेल सब्सक्राइब करू टुन्ना मुन्ना मैथिली खुशी चैनल के आ संगे घंटा के निशान के सेहो दबेबै। जाबे तक सर नहीं आयल छै ताबे जे हम पढ़बी से तोरा के पढ़। ठीक छै, ठीक छै। फिर एली में अन्ना, एली में आओ, एली में अन्ना। गुड डार्लिंग होता है कि गुड मॉर्निंग होता है? कहाँ कैसे तुम लोग पढ़ते हो? गुड मॉर्निंग सर बोलो। चलो बैठो। ठीक है, ठीक है, चल ठीक छै। तोरा और पहिने हाजिरी बना ले। ठीक छै। सोमना। सर। मंगला। की बात छै सर यौ? बुधना। की छियै अहाँ, बुझै नहि छियै? हे भगवान, एहन विद्यार्थी और तोरा और तो सोझे इंटर में तो 334 नंबर लोभी। बैठ ढोरवा। आयल छी, देखे नहि छियै अहाँ? की बात छियै? बाप रे, देखै छियै, देखै छियै। बैठ बैठ। आब हाजिरी बनि गेलौ। आब चल। सबसँ पहिने तऽ आइ तोरा और के शनि छियै ने आइ? आइ सैटा के ना नाखून चेक करबो, दांत चेक करबो, जी देखबो, नाक में पोटा देखबो। चल तू ठाढ़ हो। तऽ नह देखियौ, ई अते अते नह किया बढ़ा के रखने छी? सर, ढील खोखरे ला ढील काटैत रहै छै ना। वाह रे, बड़ा सुंदर हथियार रखने छा। बैठ बैठ, खड़ा हो। जी देखियो, ई अते किया तीन मन लगल छौ जी में? जीविया किया ने करै छी? आ जी पातर भऽ जेतै तब केना करबै? आ, ठीक छै, ठीक छै। बढ़िया से मोटा, ओते मोट के हेतै। तू ठाढ़ हो। ई दांत में अते कथी लगल छौ? सर, खैनी खाइ छी ने ते आप लागि जाइ छै। खैनी खा लै छी? हाँ। बाप रे, बागू जाके बड़ होशियार बनबह। बैठ, ठाढ़ हुआ। ई नाक में अते नेटा किया छै? सुरकै नहि छी? सर, भात खाइ छियै तऽ घी के काम नहि पड़ै छै। अहाँ नहि बुझै छियै, आइ काल्हि घी के बड़ महगाइ छै। ओहि दुआरे काम आबै छै। तैं एते मोटायल जाइ छी घी खाइत खाइत की? बैठ बैठ। आब तोरा और के दोसर चीज विषय पढ़बै छियौ। का तुम खड़ा हो जाओ। शिव का धनुष किसने तोड़ा था? सर, हम नहि तोड़लियै। काल्हि भोर हम स्कूल में आयल छलियै। तू नहीं तोड़ली? नहि। ठीक छै, ठीक छै, बैठ। चल तू ठाढ़ हो। विटामिन सी किसमें पाया जाता है? मिरचाई में। वो कैसे? मिरचाई खाइ छियै ना तऽ मुंह से सी के आवाज निकले। वाह, कमाल का विद्यार्थी है। बैठो। तोरा ला चारि गो आम छौ, ओहिमे से दू गो अगर हमरा दऽ देलही तऽ कै गो बचलौ? सर, हम तोड़ि के अनने छी, अहाँके दूटा कि एकोटा अंडा? सवाल पूछै छियौ। अच्छा बैठ बैठ। तू ठाढ़ हो। तू तऽ सबसँ सीनियर छै ने? हाँ, सबसे तेज रहिए। नमहर भऽ कऽ की करबिही? बियाह करबै। तू नमहर भऽ कऽ की बनबिही? दुल्हा बनबै। हमरा कहै के मतलब, की करै ला चाहै छी? सर, बियाह करै ला चाहै छियै। हे भगवान, हमरा कहै के मतलब, नमहर भऽ कऽ की हासिल करै ला चाहै छी? कनिया। हमरा कहै के मतलब, तू अपना माय बाप ले की लबही? सर, हम अपना माय बाप ला पुतोह लेबै। हे भगवान। कहै के मतलब तोहर माय बाप की चाहे छौ तोरा से? हमरा से? हाँ। पोता पोती। वाह, गजब के स्टूडेंट छै। हमरा कहै के अर्थ छै की? जे तोरा जिंदगी के की मकसद छौ? हम दो हमारे दो। वाह, कमाल छै ने यौ हमर विद्यार्थी सब। ठीक छै, बैठ। बहुत तेज छै, पूरा मकसद जीवन के। चल तू ठाढ़ हो। भारत का राष्ट्रीय पक्षी क्या है? बाघ। बाघ? हाँ। अरे गधा, मोर है, बाघ कहाँ है? बाघ, बाघ जब जंगल में आता है तो मोर तोर सब फुर हो जाता है। वाह, बहुत गजब। की भेलै मास्टर जी यौ? मास्टर जी, मास्टर जी। नुनगर, चहटगर आ मिठगर वीडियो देखबाक लेल सब्सक्राइब करू टुन्ना मुन्ना मैथिली खुशी चैनल के आ संगे घंटा के निशान के सेहो दबेबै।